मोहना के पेट उगल है। हाँ देखी। हाँ बिरार बुझाइए गे। ओ कतऽ जाइ छी? शुरू शुरू। हाँ, कहल जाओ। परेशान छी। हाँ। कथी बोला? देखो ना, हमर भाई हमर बियाह न करा दे है। हाँ। आ बेटा के बियाह करा दिलै। हाँ। तब हम पोता पोती भाई के एता एता हो गेलै आ हम बुढ़ा गेलियै। कमाते कमाते हम भाई के भौजाई के सबके देली कमा कमा के, आ बियाह न करा देबै है। तो कोनो लड़की उड़की है तऽ अहाँ करा न दू हमें बियाह। हम बहिन तऽ बड़ मोटाइल है, ओकरा लड़का मिलल, एकरे के बियाह हुआ करा दै छियै। अब भार उतरि जायत हमरा बहिन के हमरा पर से, बुझलियै? यो लड़की है। हाँ। हाँ, ओकरा बियाह कराबे तऽ दुख उख तऽ नहि देबै? नहीं। ओकरा कुछ के तकलीफ तऽ नहि देबै? ना ना, तकलीफ ना देबै। नहि देबै? ना, हम बहुत कमाई लिए। हाँ। हम कमा कमा के ओकरे के देबै, तकलीफ उकलीफ ना देबै हम। आ काल्हि बियाह करा देब, दुख तकलीफ देबै आ भाग के चलि अयतै तब? ना भागे दे हम। बियाह करा दू हम। हाँ। बहुत सुख देबै हम लड़की के। तऽ चलू, लड़की है, बियाह करा दी। हाँ, चलू चलू ना, दुख सुख किछो ना देबै। हाँ, हम बियाह अहाँ करा न दू, देखम से अहाँ कितना सुख होल लड़की के। आउ गे बहिना, चल बहिन, चल। हाँ, ये लड़की है। ये है? हाँ। हाँ, ठीक तो है। तो वो बियाह करा जे काल्हि दुख तकलीफ नहि देबै ना? ना, दुख ना देबै। आँय? बहुत सुख देबै। अब गाँव के जेबै तऽ भोज लगतै। अइये आयल छियै गाछी मे। हाँ। तऽ बियाह कराबै छी, अहूँ खर्चा बचत, हमरो खर्चा बचि जायत, बुझलियै? हाँ, तो करा दू। आँय? करा दू। हम भाइयों ना करावली शादी, हम कऽ लेबै शादी। हाँ हाँ, एनी आउ, एनी आउ। हाँ। रुकू, हम अबै छी माला वाला लऽ कऽ, बुझलियै? हाँ, ले अइये आउ। बियाह करा कऽ। हाँ, ले आउ। धर बहिन, बंगा धरू हम माला। गाछी के साक्षी मान के अहाँ दुनू के बियाह करा दै छियै। हाँ, अच्छा। बुझलियै? हाँ। ल, एक माला डालू, ई माला, ई माला डालू। हाँ हाँ, माला डाल देते। गोर लागि लो। लो, चलू घरे, अहीं के घरे लऽ जाओ आब। हाँ, चलू। हाँ, दुनू के जाओ, घूर के नहीं आवे दे बहिन के। आ ना आवे दे। झगड़ा करब हम। हाँ, बहुत सुख बुझलियै? देबै। ठीक है। लो, जाओ। चलू अपन घर द्वार देखे के हे। हमनी तो भाई से बिना पूछले बियाह कर लेली। अगर भाई भौजाई हम किछो बोलत न तो यहाँ चुपचाप नहीं रह हम। हाँ, भाई भौजाई तो होते कि बोलबे करते कि तो पिटते से हमनी से बिना पूछले बियाह कर ले। भौजी, आउ ना बाहर आ। हाँ, अबै छी। कथी? बियाह कऽ के ले लिअ। हाँ, तू नहि सुनै छा? हाँ। मतलब मोर बियाह कऽ के लऽ एलो। अरे बहिन, हमरा कहबो नहीं करले है, केना तू बियाह कर लेली? हम ये छेबे करी, तोर बाप भाई भैया सब जिंदा छेबे करियो। अभी हम एगो खुटा सन के छेबे करी, चार सन के मर्दवा छी, तोरा बियाह नहीं करा दीदी से तू कते से बियाह कर के ले एले? कोन लड़की के? हे, नया दाई, नया दाई। हे, चुप। कहै छी नया दाई कथी है? ई बियाह कर के हमर मोछ उखाड़ के ले चलि एल आ तोरा नया दाई, नया दाई। याद नहीं देखे छी बियाह के ले बरियाती नहीं जैती हम, समझिए मिलन नहीं कर देलक। छोट भाई है, बेटा राखी लेबे हमर, आ तू कहै छै नया दाई है। हे, एनी आउ, एनी आउ, एनी। हे, एनी आउ। चल। हे, तू सब वही रहिए घर में, अभी नहीं ढुक। हे वही तो तू नहीं बुझे छी। अब मोहना तो बियाह कर लेलको, अब कमा के के खियतो के भगबे के है? नहीं तो मोहना बियाह कर के ले एलो, सब कमा के तो बहुए के देतो, अपना सब कथी खेबे? बूढ़ भ गेली। बूढ़ भऽ गेला। चल ओहि मौगी। कमाइ सकै छ तऽ ओ बियाह कऽ लेलकै, तऽ ओ अपना बहु बेटी मे लागि जेतै। हाँ। अपना दुनू गोरा के छोड़ि देतै। हाँ, तो कथी खेबे? आ छौड़ो चलि गेलै पंजाब तरफ नहीं धोआ पठबियो केहुना के कोई मौगी के भगाए चल ना। चल तऽ। चल चल तो हमरा देखै छियै। देखो ने बियाह कऽ के तऽ लऽ एलो। केनका हट दे मुँह ना, आब नहीं देखली शुरू में तो अभियो केनका देखे दे ना। हाँ देख ना। अरे भावो भइए गेल हमर, तो हम आब केनका ठीके अबै, हाथ गोर लूल नांगर होय केना है देखबै ने, केनका हट न तू। देख तो तू ठीके बुझाइ। हाँ पाछा से सब तो ठीके है। रोको है चोर पेट देखै छियै भाव केना भिरी पेट बुझाइ गे बक्सर वाली। हाँ ये नहीं आता। हाँ, कनिया के पेट उगल है। हाँ देखी। हाँ ढीरार बुझाइ गे। पहले बुझाई ये धबलियो दीदी लियो तो। हाँ ये नहीं आवत, ये नहीं आवत सब देखो तो एकरा ढीरार केना है, ये नहीं आवत। लड़की के लाल बियाह कऽ के बुझाई है। हाँ? वही जो बुझाए ढीरार है। हे ये नहीं आता रे, ये नहीं आता, ये नहीं आता, ये नहीं आना। हाँ भैया। हे तू केकर जन्म ले ढीरार मौगी रहो, अब वही के ये ले ले बियाह कऽ के हैं तू ना कटवा देले हमर लोक लवे निमन की ढीरार केकर जन्म नहीं, केकर जन्म नहीं, तू अपना माथा पर अइले थोपा हैं भैया। निका एकरा। हे उपजले खेती ले अली हाँ, हमारा मेहनत करे के ना पड़ल। ए ओकरा चलते कह के ले अली हाँ। लाज नहीं बढ़िया होता। हवा। एहि गांव में हमर नाम हवे सब कहे फलना चाहो फलना चाहो, अपन जो हमर नाक कटवा देले। रुक सार कहीं करे लाठी गाँव रे रे तला रे लाठी हटेबे कि नहीं मौगी के, हटो आई मौगी के, नहीं तो देख लाठी कपार फोड़ दऊ हम तोरा। हटो, ई हमरा घर में हमर देख के ई कलंक कर हमरा खानदानी कलंक हो जाए। हटो हटो ई मौगी के, हटो जल्दी हटो। हे तू जेबे कि नहीं, ऐसे जेबे कि नहीं? हटो जो जो जे जे के ते दे अभी जो जे भागो भागो लऽ के जो। जल्दी पठो, जल्दी पठो जल्दी। ओही लग चल जा अपना भाई बाप लग, देखे छ भैया पिताई थे से न रखतो तो चल जा वही लग अपना बाप मताई लग रही है, फिर दोसर करा देतो तोहर तू ढेर छौ। चल जाओ जाओ। ये बक्सर वाली नहीं सुन लिए, जेकर मताई मर जाए है ना बुझलिए, आ जेठ भाई रही है, जेकर बाप मताई मर जाए है या जेठ भाई रहे ना तो सार के कम बबैत रहे धिये पुते सब बुझलिए, आ सब खाए। अब बहन कम बियाह कर देबै तो सार काल्हे चलि अयतौ अपना छोड़ के, ओकरा बियाह हुआ मोना के अभी नहीं करके 10 बरस। चलि गेलै। हाँ ओकरा वही करे के है, ओकरा सब बात बुझबै। रे ओहि दाइ के पेट में बौआ रहो तऽ भगा देलियै, दोसर दाइ लबंग। हाँ मोहन भाई चले ला। ठीक है आप कोनो बात ना है, तोरा बियाहे करेगा ना तो हम करा देबो ना, आप चल अले माग। आप लड़की खोजबो आ उ ढिराय फिराय मौगी जोरे तू बियाह कर ले छा हमर ना कटवा देबो हो भाई। चल हे आइ चलो मछली उछली मार के आलाओ जा चल। हाँ हे जो जो मौगी जो। बाबा हम